हेलो फ्रेंड्स, हम छी धीरज। अहाँ सबके हमर यूट्यूब चैनल धीरज स्टडीज ट्यूबमे स्वागत छै। हम अहाँ सबके लेल लेके आयल छी 12th Maithili 50 मार्क्सके क्रेश कोर्स, जे कि हम ई वीडियोमे लेके आयल छी पद्य भागके कोयली चैप्टर। ठीक छै, पद्य भागके कोयली चैप्टर, आओर जकर लेखक छै श्री चंद्रभानु सिंह। तऽ ई चैप्टरके पूरा हम ऑब्जेक्टिव बतायब। ठीक छै, तऽ चलै छी पहिला नंबर प्रश्नमे। पहिला नंबर प्रश्न की बोलल छै जे कोयली कोयली शीर्षक कविताक रचयिता के छथि। मतलब कोयली शीर्षक कविताक रचयिता के छथि। तऽ कोयलीके रचयिता के छथि, तऽ अभी बतेले छी ऊपर, श्री चंद्रभानु सिंह। के छै? श्री चंद्रभानु सिंह। दू नंबर प्रश्न की कि श्री चंद्रभानु सिंह श्री चंद्रभानु सिंहक जन्म कोन ईस्वीमे भेलनि? तऽ श्री चंद्रभानु सिंहके जन्म 1926 ईस्वीमे भेलै। तऽ ऑप्शन ख भऽ जायत। श्री चंद्रभानु सिंहके जन्म कोन ईस्वीमे भेलै? तऽ 1926 ईस्वीमे। चलै छी तीन नंबर प्रश्न। तीन नंबर प्रश्न बोलल छै जे श्री चंद्रभानु सिंहक जन्म कोन जिलामे भेलनि? तऽ श्री चंद्रभानु सिंहक जन्म कोन जिलामे भेलनि? तऽ दरभंगा जिलामे श्री चंद्रभानु सिंहके जन्म भेलै। ठीक छै, अहाँ सबके एग्जाममे जादे ओकर जे रचयिताके छथि ई पूछै छै, आओर एक जन्म पूछि दै छै। ठीक छै, तऽ जादे ई जादे पूछै छै एग्जाममे। तऽ अहाँ सब जन्म पे आओर जे रचयिता करने छै ओकर याद रखब। चलै छी चारि नंबर प्रश्न। चारि नंबर प्रश्नमे श्री चंद्रभानु सिंहक ख्याति कोन रूपमे मैथिली साहित्यमे छनि? श्री चंद्रभानु सिंहक ख्याति कोन रूपमे मैथिली साहित्यमे छनि? तऽ अहाँके भऽ जायत चारिके ऑप्शन कि उपन्यासकार। उपन्यासकार श्री चंद्रभानु सिंह मैथिलीमे कोन रूपमे ख्याति प्राप्त कयने छथि? तऽ उपन्यासकारके रूपमे। तऽ चलै छी पाँच नंबर प्रश्न। पाँच नंबर प्रश्न बोलल छै जे कि श्री चंद्रभानु सिंहके कोन पोथीपर साहित्य अकादमी पुरस्कार भे पुरस्कार पुरस्कार देल गेलनि अछि? मतलब श्री चंद्रभानु सिंहके कोन पोथीपर साहित्य अकादमी पुरस्कार देल गेलनि अछि? तऽ अहाँके भऽ जायत कि तऽ पाँचके ये के ई गीत अलापे अछि, अलापे छै, सॉरी, ऑप्शन घ भऽ जायत। ठीक छै, तऽ के ई गीत अलापे अलापै छै, तऽ ई साहित्यपर अकादमी पुरस्कार भेटलनि ककर? तऽ श्री चंद्रभानु सिंहके। ऑप्शन घ भऽ जायत, ज्यादे इम्पोर्टेंट छै ई भी। चलै छी छः नंबर प्रश्न। छः नंबर प्रश्न बोलल छै कि कोयली कोन ऋतुमे आबैत अछि? देखिए, कोयली आब ककरा कहै छै? तऽ कोयली एक तरहसँ पक्षी होइ छै। तऽ कोयली जे एकदम एकदम काले काले होइ छै, एकदम सेम कौआके तरह होइ छै। ठीक छै, एकदम सेम कौआके तरह होइ छै, आओर ओ एकदम काले काले रहै छै। लेकिन कौआके भाषा, कौआ बोलै छै, थोड़ा बोलै छै तऽ ओकर भाषा ककरो नहि पसन्द छै। ओ बोलै हइ कि मारिएके भगा दै छै कौआके। लेकिन कोयली बोलत तऽ अहाँ पसन्द करब ओकर भाषाके, बहुत अच्छा लागत, मधुर सुनैमे लागत। ठीक छै, तऽ कोयली कोन ऋतुमे आबैत अछि? तऽ कोयली कोन ऋतुमे आबै छै? तऽ वसन्त ऋतुमे आबै छै कोयली। ठीक छै, वसन्त ऋतुमे आब आबै छै, आब कोयलीके आब आवाज सुनब। आब वसन्त ऋतु स्टार्ट होइ छै तऽ आब अहाँ वसन्त कोयलीके आवाज सुनब, कितना मधुर लगत। सात प्रश्न कि कोयली रङ्ग केहन होइत अछि? तऽ अभी बतेले छी, कोयलीक रङ्ग केहन होइत अछि? तऽ कारी। केहन? कारी। सात आठ नंबर प्रश्न। आठ नंबर प्रश्न बोलल छै जे कोयलीक स्वरक मिठास केहन होइत अछि? तऽ मधुसन। ऑप्शन अहाँके आठके भऽ जायत कि घ, सॉरी, ख। कोयलीक स्वर मिठास केहन होइत अछि? तऽ मधुसन। नओ नंबर प्रश्न। नओ नंबर प्रश्न मे जाइसँ पहिले अहाँ सबके बोलब कि हमरा चैनलपर आयल छी तऽ पहिला सब्सक्राइब कऽ देब, आओर सब्सक्राइब कर लै छी तऽ बहुत दिलसँ धन्यवाद। आओर अहाँ सब एहिके पी डी एफ लै चाहै छी तऽ टेलीग्राम ग्रुपमे ज्वाइन हो जाउ। टेलीग्राम ग्रुपमे ज्वाइन होके अहाँ साथ ही साथ व्हाट्सअप ग्रुपमे ज्वाइन हो जाउ। अहाँ सबके एग्जामके बहुत कम टाइम बचल छै, तऽ अहाँ सब ज्वाइन होके अहाँ सब पूरा इन्फॉर्मेशन हम व्हाट्सअप ग्रुपके थ्रू दै छी, आओर पी डी एफ कभी कभी भी दे दै छी, लेकिन पी डी एफ अहाँके टेलीग्राम ग्रुपपर उपलब्ध छै, अहाँ वहाँसँ ले सकै छी। ई बात छै। आओर ओहिके साथ साथ अहाँ हमरासँ ज्यादे लगाव रखै छी तऽ अहाँ हमर फेसबुक पेजपर भी ज्वाइन हो सकै छी, तऽ ओहिके लिंक देले छै डिस्क्रिप्शन बॉक्समे। साथ ही साथ आप इंस्टाग्राम पेज, इंस्टाग्राम पेजपर भी ज्वाइन हो सकै छी। सभपर अहाँ लिखब या अहाँ धीरज स्टडीज ट्यूब लिखब तऽ अहाँ वहाँसँ ज्वाइन हो जायब, या एहिके लिंक देले छै डिस्क्रिप्शन बॉक्समे, आप वहाँसँ भी ज्वाइन हो सकै छी। तऽ 9 नम्बर प्रश्न, कोयली कोन ऋतुमे बाजैत अछि? तऽ अहाँके अभी बतेले छी वसन्त ऋतुमे। कोयली कोन ऋतुमे बाजै छै? तऽ अहाँके भऽ जायत वसन्त ऋतुमे। चलै छी 10 नम्बर प्रश्न। 10 नम्बर प्रश्न बोलल छै कि वसन्तक धूमशाही ककरा पर निर्भर अछि? निर्भर अछि। वसन्तक धूमशाही ककरा पर निर्भर अछि? तऽ ककरा पर? तऽ मधुमाछी या फूल या कोयली या भ्रमर। तऽ की भऽ जायत अहाँके? ग, कोयली पर। वसन्तक धूमशाही मतलब वसन्तके जादे धूम, जादे बढ़िआँ बजाबै, मतलब वसन्त ऋतुके जादे अच्छा बनानेके लिए कोयली की करै छै कि ई जादे अपना सहयोग देले छै। ठीक छै, चलै छै 11 प्रश्न। 11 प्रश्न बोलल छै कि कौआ आ कोयली की पहचान की अछि? तऽ ओकर आवाज छै। ठीक है, रंग तऽ एक ही, कारी स्वभाव भी एके रङ्गके छै, क्रिया थोड़ा अलग अलग छै, हल्का डिफरेंस, लेकिन ओकर सब स्वरसँ पहचानै छै। तऽ ठीक है, कौआ आओर कोयली, कोयलीके अहाँ देखबै तऽ सेम कौएके तरह लागत तऽ, लेकिन ओकर आवाजसँ पहचानब कोयली केहन होइ छै, तऽ स्वर, ओकर स्वरके पहचानसँ अहाँ सब पहचान सकै छी। 12 नम्बर प्रश्न। 12 नम्बर प्रश्न बोलल छै कि कवि कोकिलक लोकक तुलना ककरासँ कयलनि अछि? कोयलीसँ। तऽ मतलब सुग्गासँ, कौआसँ या टी टी टिटहीसँ या गहूमनक घोघसँ। गहूमनक, अहाँ गहूममे एगो घोघ देखले होबै अथीवला। तऽ कवि कोकिलक तुलना ककरासँ कयने छथि? तऽ गहूमनक घोघसँ। तऽ अहाँ सबके वीडियो कैसन लागल हमरा कमेंट करके बताउ, आओर अहाँ वीडियोके लाइक करब। मिलब अहाँसँ अहाँके दोसर वीडियोमे। Thanks for watching, धन्यवाद।